गोर लगे छी। अपन घर में फैल से। अरे फैल से के बात अहाँ करै छी, कथी भेल अहाँ के? हम कथी नहीं दै छी, कथी नहीं करै छी अहाँ के? हम सब कुछ तो जोड़े चीज के दै छी। कथी भगले कैला मुंह कान फुला लेने छी, फुकना जका मुंह कान फुला लै छी। हमरा नहीं रोक। हमर घर वाली छी के छी अहाँ से कहू ये सुनू न हे भगवान, सुनू न हे तेरी के हमरा ने घर के रहब ने हम घाट के रहब। केहन आ रहे छी हम अपना घर में, हम फैल से रहे छी। ये सुनू न अहाँ नहीं रहे छी फैल से कहू त नहीं। अब हमर गांव चलि आयल जाओ, हमर खेत सब चलि आयल जाय से तो बुझी छियै भगवान। हम ससुराइरो में केना ये हाफ पैंट पहिर के भेस्ट पहिर के जाइए। ये हे हे गोर लग छियै, कान धक उठ पिट करै छियै, कान धक उठ पिट करै छियै। रुकू न हे, सुनू न हे, हे पैर पकड़ू कहू न हे, हे पैर पकड़ै छी अहाँके। सुनू न कैला ओना भग जे सुन ने हे, अहीं के चलते अब हम ओतऽ से ओतऽ तक पुगलियै, तब हमरा छोड़ि के जाइ छियै। ने ओना ने मुचरो हमरा नहीं एना कर कह दै छी। कथी भेल से कहू न हमरा बात। जो न कथी कर छे हमरा से, कथी देले ह तू? देले अपन मतार बाप के त जो न। देखी तो सब कुछ तो हम जोड़बे करै छी। तू देने छे मतार देने हमर की तू देने छे त अपन मतार बहिन के दै छी। हम गोर लगे छी आके, चलू घरे घुर के चलू ना। सुनू ना केना भागै छी हे मोथा सब खाली उखा तब बिया और उजियतो बस देते बुझली। ओना चलबे नहीं करे छै बिया, बिया कहीं चलली बेसी जुराट होइ छै ना। एक तऽ पानी नहीं होइ छै, केना कऽ के ई होतै? पानी पटाबऽ पड़तै। आइ जबै ओकरा कह कनिका पानी पटा देत, पानी नहीं होतै ने तऽ बिया नहीं बढ़तै बुझली। है बिया एहने रहि जेतै, जरै छै बिया सब। हम घास उखाड़ी छियौ, हम अपन खसी के देबौ, ओकरा बेच के ढौआ सिर्फ हम लेबै। हाँ हाँ तू ही लिहे, घर राज नहीं चलते, घर केना चलते से तो चलेबे न करै। आ खाली हम ही लेबै, हम ही लेबै। कते तू घासे उखाड़ ले ले? अते उखाड़ ले ले, एक बोरा धइयो अइलू घरे त कम भेलौ। हाँ हाँ तोरा पाइ के पानि नौ कतबो कुछ करबो त कभी नहिए कइलको। पानि गिरबै ने कोना तोरा देखाबा लागी पानि हम गिरबै छी। हाली हाली उखाड़ बेटी। ये रुकू न ये कथी लागे जाओ कत देखो हे रुकू न ये ये कथी ला ओना करी जाय जाय। ये दिया ये बौआ ले कथी भेल बौआ? हां ये दिया ये तू छी मेहमानो है। कथी कहू my? हां कनको छोट मोट बात होइ बात नहीं सुन। ए ई एकर मां एकर बहिन से सब मिल के हमरा घर में मारत रही। मारे छौ? हां नहीं अरे ई झूठ बजे my. एकरा मान लू कोनो बाते कह देलकै तो ओकरा बर्दाश्त करे के नहीं रहते। नहीं गे my मारत रही है। है वो झूठ केना बाजतै? कथी कहै छै हमरा कहू अहाँ। हमर बेटी कभी न झूठ बाजै हवा। अहाँ झूठ बच्चा के मतार झूठ हवा, अहाँ के बाप झूठ हवा, सभे झूठ हवा। सब हमरे खानदान झूठ है तो कम से कम हमरा हम तो एकरा साथे रहै छी कि नहीं रहै छियै? ना इहो मारत रही घर बंद क के। देख त केना अब मान लो कभी काल हाथे उठ गेलै तो ओइ के कहते मरना है। त कथी तू अभी कहै छह से हम मानै छियै ना कहै छियै अबै छह जाओ रे, लेकिन नहीं मानै छह तो। नहीं मानती त एकरा पछाड़े पछाड़े हम छी। चेहरे कह रहल है तू नहीं मानै छह। हम नहीं मानै छियै कि ई सबके घर में नटंकी देखबैत रहै छै। कत नटंकी देखते तोर मातारी हो एते नंगटीनिया से कुछ कहू के नहीं। देखियो त हमर दीदी आ त दुबरा पतरा गेल, पहिले त खाऊ लाग दे छले त साफे नहीं खाए लागी दै है। खाए ला नहीं दै छियै, अहीं बुझै छी नहीं खाए ला दै छियै। भरि दिन खा दे चाव चाव दाल मोट ई ऊ फलना चिलना कते मंगा दू, दाल भात तू खेबे न करते, रोटी खेबे न करते त लटते नहीं। हां जुरंता दाई कथि खाए लागी नहीं। हमरा हमरा ने जुरंता है कि अहाँ के बेटी के ने अथी हब। हमरा से बेसी मुंह नहीं लगा, मुंह लगाब अहाँ के कथि धार लेबो हमर बेटी? कथि धार लेबो? देखो तो हां कथि धार लेबो से हमरा मुंह लगाब? सासु साली भके मारे हमरा। ई चुड़की उखाड़ देब, इन्ना कक उखाड़ देब, लठ देब, इन्ना कक हम उखाड़ देब। ने कहियो देखने चले से हमरा ई सब दशा करे छै। है तू कह ना कथि जमाय के कई लोग सब मारल के हमरा मारत रही एकर माय बहिन सब मिल के घर में बंद क के। हमरा बेटी के मारे, हमरा बेटी के मारे एतो में पूरा खानदान मिल के करी बा घर कलियो के चले लेकिन मतारी के कोरी फुटते, एकरा बाप के कोरी फुटते, एकरा सब के कोरी फुटते। हमरा बेटी के मारे वाला एकरा मर जेबै। मगे बाबा बाबा कोढ़ीबा नहीं त हमरा परेशान कर दिया। ऐसा बात कहू मैं ओ भाई सुनो हमर बात पहले आके बेटी जते बात बजे ना सब झूठ बजे आके बेटी झूठ बजे या कान पूछियो अपने बेटी के लाज शर्म नहीं लगी घर वाला के मारिए मत मैं देखी तो ओकरा कथी लाज शर्म लगतै। बाबा सुनो my आज जे ना करे छी एकटा जमाई के मारे छै ना आ घर वाली भाग के देखते कि घर वाला के मारे छै। आय हमरा घर एक तो हमर बहिन अबैया सालो साल पर अबैया कहियो काल के घरे अबै छै। अब कनी मनी ओकरा कुछो कीन देली ओकरा धिया पुता के कुछो कीन देली तो ई कथी केला ओकरा करै छियै केला ओना कह दै छियै। ओहि दिन बाबू के धोती फाटि गेल तऽ धोती कीन देली ताहि लागी नग भरि राति सुतले रहि गेलै भरि दिन सुतले रहि गेलै न खाना बनबै न कुछ करै। 8 बजर गिराबै छी ससुरा में गे यहे कर रहा तोरा हम बियाह कर देलियो से 8 बजर गिरी सास से झगड़ा करे साई के मारिए। हां तोरे एते बड़ के तो के लाए ओकर बात तू पतिया के तू हमरा मारी छे। हां ओकरा बात ठीक है वो अलुआ तोरा लग ओकरा त हम पीट देलिए आ तोरा ये हमर बात ओकर बात तो झूठ है से झूठ सब तोहर गलती हो। वो नीमन है झूठ बात जदी उ नीमन नहीं त तोरा लगले केना आलुआ केना आइलिए। हां उ त छोड़ देतो तोरा गलत रहते त तो गलती छे तोरा चल घर झूठ बाजिया तोरा ई तो देखियो तो ई सावन में हमरा कहलक कि हरियर का सब कुछ किने लागे तो कुर्ती किन देलिए चूड़ी किन देलिए अलता किन देलिए। देखियो अलतो लगैने है तब एते तोरा माने छ तब ई एकरे गलती बता देलो झूठ बाजिया। झूठ बाजी छी त कह तो कत से ललकी ई कपड़ा झूठ बाजी छी कत ई कमाई है कह तो एगो किन नहीं दल के आते खोजते तो एगो एके बाजी जे दुलार से हट घर कत कमाते कत तोरे दुलार कर त तू बैठ एके त इहे बहु है दोसर के बहु सब न है एना ससुरा छोड़ के नहिरा भागै छै। सब तोहर गलती हो गे एना नहीं कर ससुरा में केना बसै छै से तो नहीं जानबी त के जानते गे। एते घमंड में रहै छी न मान लू त साउस ससुर कहे के मतलब की होइ छै बापे मतारी होइ छै न। हां ओकरा सेवा से कैला से एकरा कथी एकरा कथी धर्म घटि जेतै और धर्म बढ़तै। हां तो उ हमरा करते तब न हम ओकरा करते। हां एकरा तोरा गोर जातो साफ हमरा कैला गोर जाते हम का कहै छी हमरा गोर त ई नहीं जानते छौ तोरा। हां घर वाला जातो my हम जाइ छी राखू अहाँ अपना बेटी के अहाँ के बेटी नहीं नहीं जतै के जो न ना हम जाइ छी हम रुको कथी 2-4 दिन रुको बढ़िया से खा लो पी लो। अब एहनाइते हमरा से गलती भ गेल ओकरा से गलती भ गेल त अहाँ गलती महसूस नहीं करबै। हम मानली हम गलती महसूस कर छी गलती त एकरो महसूस आ चलो घरे 2-4 दिन रहबा तब चल दीदी के कहियो गलती मानलक कि नहीं उ कहत कि हम गलती मानली हम जबै। हां चलू घर। हां देखी कहलक हां त जतै लेकिन कह दियो कि घर में रहते न त हम जे कहबै से मानते रहते। अभी हम कपड़ा लता एहने छी गांव में जब सास ससुर के मानबी ना। हां मानबै आई इनको मानबी। हां सब के मानबै। हां चल बढ़िया से रहिए ससुरा में बढ़िया से रहै छी तब ना बात होइ छै। चल ना घरे चल चलो।